दियौ। नहि, अथी छै, कुरकुरे खा लेलकै, फेंक देतै पन्नी। चली हानि नहि करती, होइ छै केहन पति सबके आँय काल मुँह के। हँ, भए गेलै शादी। अपना बेटीके पढ़ लिख, बेटी आगू बढ़, पता नहि इंजीनियर बनेती कि कथी बनेता। हम सब काम करी, एकोटा जे कहते हाथ कनिया? बटा छै से नहि बटबै छै। की नहि जे छै से ई भटवा नहि तऽ अहाँ भटर भटर भटर। कथी भटवा नहि तऽ ई बताबू, पढ़ा लिखा के भी तऽ काल्हि के बियाह कर देबै तऽ कामे काज करत ने। आइ हम पढ़ि लिख के की करै छियै? अग्ने ने ये बटबै छियै। कनिया, हँ? अहाँके जे छै से हमरा बेटी देख कऽ से हरदम जर अहाँके बोखार लगिते रहैए। ओहुना जे छै से ननैदके तऽ भौजाइ कोइ देखै नहि छै। कोइ कोइ भौजाइ होइ छै जे बेटी नहि है तऽ ननैदके कदर हमर करै छै। नहि, हमर नहि अहाँके बेटीके देखै लए चाहै बस छियै। भऽ गेलै। अहाँके बेटी नहि हमरा ज्यादा देखै दिनके लए हमर चाहै। बेटी जे छै से अहाँके नहि यऽ, कल्हे पढ़तै लिखतै अपन, जतऽ बियाह कऽ देबै ओतै जे छै से अपन पढ़तै लिखतै। गेल रहियै ओतै जे छै से अखन झड़बड़िया बियाह करि देबै तऽ कम से कम ओहि लायक बनेबै, काम काज करेबै तब ने। कि ओहिना उठा कऽ बियाह करि देबै, दोसर के घरमे कऽ दए देबै? काम अहाँके जे छै से एते कटल कटल नहि पढ़तै, जे काम जोकर रहै से पढ़ि लेलकै आ बियाह करलाके बाद अपन ससुरारिमे पढ़तै। ससुरारिमे के बियाह करत अहाँके के बेटी? ने आइ ई बात के बात छै? ओ नहि कथी? छै झड़बड़िया वाली काकी, हँ, ओकरे पुतोहु के नहिरा मे नहिरा से मे? हँ, ओकर चचा के बेटा से जे छै से लगेलियै रिश्ता। बड्ड नीक छै आ सब सरकारिए नौकरी छै आ खेती पथारी सबटा छै, बड्ड नीक छै। बेटीके चलैके लूरि नहि, अगना टेढ़, ओकरासँ केना करि कऽ करल पसन्द भए गेल बियाह करै लए अहाँके अहाँ बेटी? बात करै छियै, खर्चा बर्चा मंगलकै तऽ कहलियै की दऽ देबै, हेतै तऽ ओ चौरी वाला नहि छै पाँच कट्ठवा, हैं? ओकरा के बात कऽ कऽ गेलियनि गोरा वाली काके अंगना, ओकरो लगन बात केलियनि जमीन बेच। चौरी, चौरी वाला मतलब अहाँ बेचबै आ तब आइये। बेटीके बियाह आ करबै? एगो बेटी आ एकटा बेटा, तऽ ओ धाम पर वाला जे जमीन छै आ खनही वाला, तऽ ओ दुनू जमीन तऽ अहाँके रहबे करतै हमरा बेटाके, आ एक गो पचकठवा जे छै ओ चौरी वाला, वएह बेच कऽ। जरूरी नहि छै, हमरा बाल बच्चा हैत ने ओहिठिना घर बनेबै, ई घरसँ घर नहि हेतै, बुझलियै कि नहि? आ ओ जमीन तऽ कहियो बेचै लए नहि देब, एको गो जमीन नहि बेचै लए देब। अपन बेटीके जेना तेना बियाह करू। पढ़ाइ लिखाइमे सब मोटा गड्डी उड़ेलियै ने। ई पहिले आँय? पढ़ाइ लिखाइ तऽ अगर नहि जमीन बेचल रही तऽ अपना बापके कही 10 लाख रुपया चलैते। से किया चलेता? हमर बाप ककरो कर्जा खेने छै, उधारी देने छियै हमर बापके जे 10 लाख चलेतै? आगे बाप कर हगडी। फेर बाप कर हगनी ई करै। पहिले कह जे नहि तू जमीन बेच देबही, ने बापके कभी एको रुपया देला, तऽ कथी हमर बेटी जे छै से पीठमे छै, बेटा हमर पेटमे छै। बाप रे, बेटी पीठमे, बेटा पीठमे, तऽ बेटीके ओहन लायक किए ने बनेलियै ताकि फ्रीमे बियाह भए जतियै? अखन जे छै से आँय? अपने दुनू प्राणी खुट्टा छी, जे करबै से खुट्टा करबै। हम जमीन बेच कऽ बेटीके बढ़िआँ घरमे बियाह करबै। आँय गे, अखनी तू हमरा बेटीके देखऽ नहि चाहै छै, जब नीक घरमे करबै बियाह तब नहि छै से कहियो बेटी कहियो हमरा देखै लए चाहल? आँय? बस कहियो दूगो प्यार से तें ने बात करल? कहलियौ, बियाह कऽ देबै कथी लए? जरूरी नहि छै, एको गो जमीन नहि बेचै लए देब। अगर एको गो जमीन बेच लेब ने तऽ बुढ़बो बुढ़ियाके हम नहि रहै लए देबै घरमे, बेटीके संग आ दुनूके भेजा देब, बुझलियै कि भैया नहि? कथी से हँ। तू जमीन बेचऽ दै छी? हम बात कऽ लेलियै हन। बात कर लेलियै? कथी बात कर लेलियै? अखन आँय? तू हमर गार्जियन। हमर घरवाला के आबै लए दियौ ने, घरवाला के कहै छी सब रामायण कहानी। छौड़ा हमरा की करतै? की कर लेतै छौड़ा? नहि करत ने, इएह नहि करैत करैमे तऽ आइ ओ छौड़ा के दाबि देलियै। छौड़ा के तऽ तू टीप पकड़ि कऽ ठीक केने छी, माथा पर बैठ कऽ अथी केने छी, से हम चलऽ देबै? अच्छा, हम जमीन ई बताबू। बेच कऽ आ अबरी जे छै से हमरा बेटी के बियाह करबै, उ धूमधाम से हम करबै। कहै छी। बाप रे बाप, उ झड़बड़िया वाली काकी के पुतहु के चचा के लड़का छी उ। जे सपना देखै छियै ने राजमहल, से नहि हैत। उ जे गोठा सनक मुँह यऽ, नक पिचिया के, डेढ़ फुटिया के, गे, नहि हमर मिलत। बेटी के जे बुझलियै? फोटो हम देखलियै, हमर बेटी ओ देख बड्ड कहलियै की छौड़ा के कनिया बाद पसंद। हाथ तऽ अयबे नहि करैया अहाँके बेटी, उड़ल घुरैया, छौड़ा मुंडा सबसँ गप करै छियै गाछी वृक्षी मे। खबरदार। खबरदार अगर कथी? एहन बात बजली सबके मुँह से सुनै छियै अहाँके बेटी के बारे मे। एहन बात कहली भिखमा के बेटा जी पकड़ के सट दना। जी। कहि। ई बात समझै के कोशिश करबै, नहि समझबै हम, बुझलियै कथी कि भेलै माय? कथी गल्ला भए रहल छल? अइलो दीपनी ओकर बात पढ़ि सुनऽ, कऽ इंजीनियर बनि कऽ। मौगी के जे छै से देह जरै छै ओहिना, तऽ ननैद भौजाइके जे छै से कट्टर होइ छै। कथी भेला? हगै दाइ, उ नहि छौ झड़बड़िया वाली काकी? हाँ। तकर जे पुतहु के चचा के लड़का छै। कथी भेलै ओकरा? मरि गेलै? है काल मुही तहिने केहन छै कुलक्षणी, केहन बात बजले गे? की भेलै? जे तोरे बियाह के बात केलिए हन तऽ उ जे छै से केहन सब छै सरकारी बियाह के? सुन ने, सरकारी नौकरी वाला छै, तऽ कहलिए कि चौरी वाला जे छै ने 5 कट्ठा, उएह बेच कऽ तोरा धूमधाम गे, ओहन जुल्फी वाला बर आ कोठा वाला घर आ सरकारी सब नौकरी, ओहन तऽ मिलना जे छै से मुश्किल छै आइ काल्हि युगमे, तऽ तें दुआरे। बियाह एते जल्दी तू कथी लए करै छी? ऐं गे भौजाइ, एतऽ देखऽ नहि चाहै छौ, बियाह कऽ देबै ने दाइ तऽ ओतऽ बढ़िआँसँ पढ़ेबो लिखेबो करतै, एतऽ देखै छियै कॉपी भौजाइ तक नहि देखै चाहै छै। भौजाइ अपन जगह पर छै, हम अपन जगह पर छी। एते जल्दी हम बियाह तियाह नहि करबौ। गे अरे अच्छा खा पड़तै नहि केहन अथी छी गे एहन बात के लेल मौगी के जे छै से तोरा लसेर लागि गेल के हवा लागि गेल। मौगी के छोड़, मौगी मौगी तऽ झाड़ू सोचै छै झाँटे। जे भने ने अपन बियाह हेतै। आगे आ की कहै छै, कोनो छोड़ा मनसासँ बात करैत रहै छौ, पढ़ै लए कोनो जाइ छौ, गढ़ै लए बेटी जाइ छौ। से कहै छ? हँ, तेँ ने कहलियौ दाइ जे तोरा नीक घरमे बियाह करतौ, कल्ला तू घुरि कऽ कहियो एहिमे आँय। अखन अपना जीता जिंदगी, अखन जे जे करबै से हम करबै, आ जब हमर ठौनी गिर जायत तब किछु कऽ सकै छै? पाबे मोटर हमर तोरा बियाह देबो। हमर बियाह करबी तऽ हम मरि जेबो जहर खा के। कथी कुमार फँसी ठल्ली लागि सब पूछै छियै? कथी कुमार ठल्ली सब पूछै छियै? आँय, कुमार ठल्ली के कहै छियै 5 कट्ठा जमीन ई छै से छौरी बेच कहै छै लेबै। कि ई छौरी कहै छै जे हमरा बियाह करबी गे मौगिया, की जमीन बेचबै? छौरी कहै छै हम बियाह करबी तऽ हम जहरे खा कऽ मरि जेबै। आखिर बात की छै? भेलै चिड़िया फुर चिड़िया फुर अहाँके दिमाग बेटी के खराब हाथ छौ सँ। गे। किया ने कहियो बियाह करबै? कथी रीजन यऽ? की पूछू की ने। भेलै? ई बात हमर सच भए गेल लागैया जे हम अहाँके कहलहुँ। बाप रे बाप, मौगी एहन बात नहि कह। कहै छै 30 दिन शराब दै छै तऽ एक दिन पड़ि जाइ छै, 30 दिन गारि दै छै तऽ एक दिन तऽ गड़ि हम जाइ छै। शराब होइ छी, अहाँके बेटी 30 दिन मे गलती करने यऽ, पूरा पाप के घड़ा के भरि जहर लेलक खा कऽ यऽ। मरि जेबही। हँ, मूस के दवाइ खा मरि के जो। मरि जेबो। हँ तऽ मरि जो। हम नहि करबो लेकिन बियाह। तोरा बियाह करबो, बियाह करै छौ। आ मूस के दवाइ कथी अहाँके बियाह करे के कथी इनकार यऽ? हम बियाह करके नहि लिअ आइ ससुराल? हमे नहि करबै। कथी लए नहि करबै? बियाह करबै तऽ हम फँसरी दाइ। लागि कऽ मरि जेबो। बेटी जे छै से पराया धन होइ छै, आइ ने काल्हि जे छै से बियाह करैए पड़ै छै, ई तऽ परम्परा भऽ कऽ होइत नहि तऽ पूछू, कए साल मे? 5 साल मे बियाह हमे नहि करबै? करबै। तऽ कहिया बियाह करबी? हम कहियो नहि बियाह करबै। आँय, तऽ कुमारे रहतै, हमर कपार खाइ लए एहिठिना हम राखब कुमर ठल्ली? ओते जरूरी नहि छै। ऐ बियाह करि दियौ जतऽ करै छियै ओतऽ। आब हम नहि कहियो नहि रोकब बियाह बियाह करबै। करै लए। अखन हमर टोनी छै, अखन बाप छौ कमाइ वाला तऽ देख रहल छौ। काल्हिके डेटमे अगर हम जे छै से दुनू प्राणी जब अथी भऽ जेतै, भाय भौजाइ केकरो कोइ होइ छै? नहि जे, तऽ हम अपन जीवन खातिर सोचि लेबै। आँय? कतऽ तू अपन जीवनके खातिर अखन सोचबी गे? की बाजि रहल छी? जल्दी बता, की कुछो सोच रहल? छुपबै या माय, कुछो सु छुपबै या ई। हमरा नहि कहबी तऽ भौजाइके कही। हम ओकरा ओकरा नहि कहबो, ओ छुतरनी हमरा देख के छुतरनी डरैत आ तू रहै छै। छुतरनी तोर माय, छुतरनी तोर भाय, छुतरनी। हमरा किया कहै छै? की भेल गो? तू बेटी नहि छी? लुलु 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 बोल। हमरा डर होइ छै, तू नहि मारबी। गे कल मुही तहिने पहिले बता नहि कथी भेलै मारैए के। पहिले तो हमर क्रिया कोन बाप रे चल बाप। कहबो। जे जे छै से जेहने जे छै से मौगी लोचना भेल छै, ओकरा जे छै से कोचना मिल जेतै। तू बोल तऽ कथी कहै तू छी? पहिले हमर क्रिया कोन, तू मरि जाइ, हम तोरा नहि चुकबो। तू हमरा बेबस कर रहल छै। नहि। ठीक छै, तू तोहर क्रिया, हम तोरा किछो नहि कहबो, बता। नहि, तू कहीं तू मरि जाइ। एक एगो बेटी छै, एहन बात किए तू हमरा बाजि रहल? नहि, तू कहीं नहि। ठीक छै, तोहर क्रिया। नहि, तू कहीं तू मरि जाइ, हम तोरा कुछो नहि कहबो, तू अच्छा कहबो तऽ। तू मरि जइहे, तोहर हम किछो नहि तोरा कहबो। नहि तोहर कहबी। बात जे छै से हम सत मानबो। हाँ बोल। माय, बतायल कि नहि बतायल? बतबै छै, बतबै छै भीख मंगा के बेटी, तू कथी ला अथी भेल छै? उ ताता हो गेल एकर छै। जवानी मे आगि लागि जाय, बजत है जे हम आबै छी घर से खाइ लए बनबै। बोले के देखली केहन गारि दऽ कऽ गेलै, जवानी मे आगि लागि देलके जाय। देल दे ने। कथी बोल, जल्दी बोल। सरकारी स्कूल जो पढ़ै लए जाइ छौ ने, हाँ। हेड मास्टर जे छै, हाँ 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 ओकरा घुंघरू। हाँ, ओकरा से घुंघरू प्रेम करै प्रिंसिपल। छियै। घुंघरू प्रिंसिपल से तू प्रेम करै छी? की बजली तू गे? एहि ला तू हमरा शपथ क्रिया खिया कऽ तू जे छै से कलमुही, तू हमरा जे छै से कथी कहि देले, कथी दे देले गे? बाप रे बाप गे बाप, एते नामी गामी छौ, ओ सुनते तऽ जीते जी पंजाब में मरि जेतै। बाप रे बाप गे बाप के केन मानो मरिया माय। रह गेल। सुनू ने, तरकारी सब सठल छै, जाउ बाजार से जल्दी लाबि कऽ दियौ, हमरा भूख लागि गेलै। बज्जर तरकारी में गरो, आब हमे तरकारी की खेबै? ओहि सरकारी नौकरी वाला से जिंदगी झंड कऽ लेलक। है, कथी भेलै? कथी भेलै? कथी करलक दीपनिशनी अहाँके? तू हमरा दै छी तरकारी खरीद कऽ आनै ला, आ ओ सरकारी नौकरी वाला जो प्रिंसिपल छै, घुंघरू, तकरा से ई छौरी प्रेम करै छै, कहै छै ओकरे साथे रहबै। गाय बुढ़वा में सा। गाय में ऐ, हिनका के शरम नहि आबैया? बाप बराबर के उम्र के ओकरा से प्रेम करै अहाँके छै? नहि शरम आबै छै तऽ हमरा की शरम? देखियौ देखियौ, इएह मुँह चालि पर हमरा एको रत्ती सोहाबै नहि एको पैसा। अहिला तू जे छै से हमरा शपथ क्रिया खेला, अहिला शपथ क्रिया खेला। लेकिन मारबी तू, क्रिया खेने छियै, मरि जेबै। क्रिया के तोड़ि कऽ दियौ, 4 झाप दियौ। तोरे दियौ। तो 4 झाप। दियौ ना। छौरी हमरा बेबस कऽ के राखि देलक। आइ मरि जेतै तऽ कथी? नाक कान कटा देलक, मरिए जेतै तऽ कथी हेतै? तेँ मरि जेतै तो पहिला तू हमरा मर। सत गेलै ई पहिले कह, तू केना एते जल्दी जे छै से घुसकी तू अपन जिंदगी के फैसला कऽ लेलही? आखिर तोर ओकरा में कथी भौजी देखली? तू गारि गजन दैत रहै छौ तऽ की करती? तते ने हम बिहार लगबै छलियै, ओतेक सुन्दर राजकुमार सुनू है तू सुनू लड़का। सुनू सुनू माँ, अखनियो देर नहि भेलै, जतऽ बियाह लगेने छियै ने ततऽ करू एकर बियाह। ओ बुढ़वा से ए मरि जायत 2 दिनमे बुढ़वा, ठीक छै? कनि दिमागमे सोचू। हाँ, मरि जेतै मरि जेतै। घुसकी सुन, जहिया तोरा कचरी खाइके उमर हेतौ तहिया ओ बुढ़वा चलि जेतै चचरी पर। केना तू अपना जिनके फैसला कऽ देलही? अखनो मान मान, नहि तऽ जे भाय तऽ काटि कऽ राखि देतौ। हम नहि मानबो। अहाँ दुनूसँ मुँह लगेनाइ बेकार। हम कहै छियै चलू, अभी मुसीबतमे हम सङ्ग दए दै छियै। कथी सङ्ग देब? छुछुन्नर मुँह वाली हमरा मुँह तोरे मुँह चुचुन्नर, तोरे सब खाना चुचुन्नर। बट मोन होइया कि जे कंठ। अरे माय, की भेलौ? बौआ। की? ई बात सब कहल। भेलौ तोरा? मतलब की भेलौ? मौगिया कुछ कहलकौ? मौगी की कहते? मौगी कहते रहे तऽ एगो तरीका रहे। मौगी के आँखि बजर गिर जाइया सबके, मौगी आँखि बजर दए जाइया। एना बोलै गेलौ जे माय से पूछै छियै तऽ एना माय बोलै से छै? पूछै छियै माय, कथी पूछै छियै माय? अहाँ छियै हँ तऽ हम बुझली भए सकै छै अहाँ कुछ हे बोलबै हँ। माय के। हमेशा हमरे हेहर हेहर कथी करै लए छै। कनिया पर तू एते बात बोलै छी? अगर ई बात नहि कहबै सेहो नहि बनैया आ कहि देबै तऽ सेहो जे छै से एकदम हमरा लेल पहाड़ टूटैया। करलक कोइ आ भरलक कही ने कोइ। हमरा कहि दे। कहलियौ कि जे इएह तोरा लफ्ज हमरा तोरा से नहि बनै छै। हाँ, दियौ ने, कहू। मैं बोलै छै, बोले था ने। कहू कहू। छौड़ी जे छै से बुझी मुँह काला कऽ लेलकै हन की? और सबके कारिक चूना लगा देलको। काला गधा केलकै? गधा पर बैठा देलको। ककरा सबके कते कला करलकै? घुंघरू नहि यऽ सरकारी नौकरी वाला? हेडमास्टर? हाँ। तकरा से प्रेम करैया घुटुर गु घुटुर गु बुढ़वा। बिहा लगेलियै हन ओ तोरा झरबरिया। कहलको जे? कहलकै की? हाँ, बिहा लगेलियै कि झरबरिया वाली काकी नहि छै कतऽ? छै कतऽ? ओकरे पुतहु के ओ छौ चाचा कतऽ? के कतऽ बेटा। कतऽ गेलियो? सुनू ने माय, बियाह लगेलकै तब तक कहै छै हम नहि करबै, बुढ़बे से करबै। घर मे यऽ, लड़का घर मे छौ एते घरमे। सुन्दर। हाँ, देखने छी। राजकुमार। घर मे यऽ। रे दियौ। रे तऽ सुन रे भकना। दियौ जा करा। यहाँ कोई यहाँ दिन देखल तोरा। रे सखना रे रे की बात है ने सुन। हमरा भजाय के भजाय ने बुझै धरू पकड़ू। यहाँ दियौ दिन चार देखल धरू। तोरा, यहाँ दिन देखल हमे सुन। अथी कर ली जाए। मारे के नहीं छौ ई जे बाल। माय के फटलका साड़ी पहिना दै छियै, तकरा फटलका साड़ी, तोरा हर चीज पूरा करै छै। देखी के स्कूल ड्रेस के लड़का किन देलियो है तोरा, यहाँ दिन देखल है। पढ़ै लए नहि चाहै चाहैया छी जे मारला से एकरा समस्या एकर खत्म समस्या- हेतै से समस्या खत्म नहि हेतै। पहिले एकरा रास्ते से एक पूछ। काम कर, या तऽ एकरा मार या तऽ हम मरि जेबो। हम हाँ। कलंक लागने रहबो बाबू हमर सुनू पूरा ने। बुढ़ारी में। हे ना सुनू ने। कमबै छै दिल्ली बौआ पैसा। बौआ, तू हमर एकेटा बेटा छै और एकेटा बेटी छै, जेना नहि चल जे दुनू घर आबाद। सुनू ने, सुनू ने। की? अरे तोहर बहिन तऽ बढ़िआँ काम करलक। देखियौ अहाँके माय जे ओ 5 कट्ठा जमीन नहि रहै से बेच कऽ जाइ रहै बियाह करै लए। हाँ। आब भले तऽ प्यार मोहब्बत करि लेलकै, सरकारी नौकरी वाला से भए जेतै बियाह शादी फ्रीमे। आँय, अहाँ टेंशन किया लै छियै? आब ओ अपन बाल बच्चा खातिर जमीन बेचतै ने। जीवन ओकर बहन के जिंदगी नरक में जाए तो यार। हम नहि सोचै छियै, अहाँ दिमाग बुद्धि तोरा हरा जमीन गेल। प्यारा छौ, हमरा इज्जत प्यारा छै। इज्जत जहाँ अहाँके बहिन इज्जत नहि राखत हम नहि तऽ कथी? अरे, कथी जे छै से दुनू प्राणी सिखा बुद्धि करै अरे छै। की कहियौ, एकरा- सब दिन सुन, के एने रहलै, एकरा आब जे छै तो से ओ सिखा बुद्धि करै छै जे एकरा चाप चढ़ा कऽ मारि देबै। नहि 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 नहि, कहै छी बियाह अरे जतऽ करतै चाप ततऽ चढ़ा कर देबै। किया मार दू? बुझलिए सब कुछ जे करे के करे भाग छै बाबू, बाहर में छै। कहलियौ बौआ बाबू कि- इज्जत बचल छै। जन्म जे छै से माय दै छै, लेकिन कर्म जे छै से भाग और अपन अपन नसीब होइ छै। देखी माय ने, देखी ने। एना आबू ने, एकरा से पूछू ने, ओकरे से बियाह करतै तऽ करि पूछै दियौ छै ने। पूछै बौआ, अगर ई अपना जिंदगी खुशी जहाँ रहऽ चाहै छै वहाँ तू रह दे, तू एकरा लेल जिंदगी नहि सोची। हँ। तू की नहि करबही? सोचै छियै, छोड़ि दियौ। छोड़ नहि दे सोच बाबा। ओकरे से बियाह करबै। ओकरे से बियाह करबिही? हाँ। कथी लए तू बुढ़वा से कथी बियाह जे छै काहे से- की मतलब कपार चढ़नी तोरा पेड़ बढ़िया मैं कथा लगबै छै कर लेने बता बियाह। अहाँ चुप। 5 कट्ठा बदला 6 कट्ठा जमीन बेचे पड़तै, बेच देबो। चुप। तू कहलियौ कि तऽ कतऽ बियाह करबै? ओ एतऽ आबि सकै छै? तू बोलेबही तऽ हाँ। आँय, आबि सकै छै तऽ धर, ओकरा जे छै से नंबर जानै छी ओकर? हाँ। ले फोन कर आ कहिहे कि बात सर करि के बजाबू आ जल्दी से बियाह शादी करि कहिहे दियौ। कि एना आबू। सर यौ, हमर माय आर सब चलि गेलै नानी गाँव, ओतऽ जे छै ने से मूड़न छलै ताहि लए सब गेलै, हमर भौजियो आर आब 4 दिना नहि अयतै, से कनि आउ। एते बात कहि कऽ जल्दी बोल। बाप रे बाप, सोचै नहि छलियै गे कलमुही गे, केहन तऽ कुलमे दाग लगा देने गे। हेलो। हँ हँ, बाजियौ। कहलहुँ कि से माय आरू कोइ नहि छै। अच्छा अच्छा। सब नानी गाम गेल छै, ओतऽ मूड़न छियै। अच्छा। तऽ नहि नीक लागै छै तऽ कहलहुँ आबू ने एक बेर। अरे तऽ बढ़िआँ बात कहै छी। आँय, एते दिन जे छै से चोरा छुपा कऽ भेँट करैत रही, आब तऽ घर अङ्गनामे जे छै घरमे भेँट करब, ई तऽ खराब बात नहि भेलै। आर तऽ ठीक छै, हम अबै छी, अबै छी। ठीक छै, ठीक छै, जल्दी आबू, हम अहाँके इंतजार करै छी। ठीक छै, ठीक छै। की कहलको गे, की कहलको? कहलकै आबै छी। आबै छी? हँ। ठीक छै, जल्दी बोला, अंगने में रह। बाप रे। घरमे तऽ बढ़िआँ जकाँ फोन। हँ, हम एलहुँ, किया बजलियै? एलियै, कहलहुँ की से बजेबैके रीजन रहै तऽ एहि कारण की से मम्मी जे छै ने हमर शादी लगबै रहै, तऽ हम कहलियै हम नहि करबौ शादी, हम मरि जेबौ फसरी लागिके। तऽ कहलकै किया? तऽ क्रिया दए देलकै मम्मी, हमहूँ देलियै क्रिया। मम्मी क्रिया खेली कि नहि ने मारबही? कहलकै नहि। मम्मी कहलकै कि से तऽ हमर क्रिया छौ, नहि कहबही तऽ हमर मरल मुँह देखबही। तऽ मम्मीके हमहूँ कहि देलियै कि से हम अहाँसँ प्यार करै छी। अरे छोड़ू ने, पहिने चलू ने घरमे, दुनू गोटे प्रेम करब। घरमे केना आँय? जेबै? अरे एते दिन बाहर करै छलहुँ। बड़ चरखस है। आँय, बड़ जे छै से मूड बनल छै। मूड तऽ आइ जे छै से बढ़िआँसँ हम बना दै छी अहाँके। केहन अहाँ छै, छी छी, थू थू, अहाँ पर तऽ थूको फेकैत हमरा जे छै से लगैया कि जे मुँह ने ओने घुमबैके मोन होइया। छी। अरे अहाँ कहऽ की चाहै छी से तऽ कहू। ई पहिले कहू, अहाँ जे छै से सरकारी स्कूलके अहाँ जे छै प्रिंसिपल, आब अहाँ सन सन चलते कतेको जे छै से नीक प्रिंसिपल जे छै से हेड मास्टर सबटा बदनाम हेतै अहाँके चलते, किया तऽ अहाँ पापी कुकर्मी। माय, एना केना सुनू अहाँके ने, नौकरी भऽ गेल? एना सुनू ने, सहिए तऽ अहाँके बेटीके जिंदगी निबारि देत। के मिलत ओकरा? कोइ मिलत? चुप। ए, सुनू, टोटल बात सुनू। हाँ। ओना तऽ हम कने गलती केलिए हँ, लेकिन अहूँके बेटी जहन स्वीकार केलक तखन हम आगाँ बढ़ब। चुप जा। ओना देखियौ, एगो चीज छै। की बोलै छी गलती की? बुढ़ारीमे ई गलती होइ छै? हैं, बुढ़ारीमे तोरा सी गलती होइ छै? तोरा बड़ पोती खस अरे, बस। कोनो भी गलती एके आदमी से नहि होइ छै, एके आदमी दुनू नहि आदमी से होइ छै। कनिटा समझ अहाँके नहि। अहाँ कोन चीज, अहाँ अपन गुरुजी मानै रहियै, हमरा बहिनके गुरुजी, अहाँके हम गुरुजी मानै रहियै, अहाँके कनिटा शरम नहि भेल? एहि समाजमे हम रहिके पढ़बै छियै, मास्टर छियै, अपना छोट बच्चा सब केना आना? सुनू ने, कथी लबैत कहानी अच्छा, सुनाबै एगो छी। चीज। छोड़ दे। ई पहिले कहू, हमरा बेटीके साथे अहाँ जिंदगी साथ किया खेलवाड़ केलियै? ओकरा शादियो विवाह हेतै, ओकरा केकर जे छै से मुँह देखाबे लगलै समाजमे? की हमर वैल्यू रहै, की ओजन रहै? ठीक छै, तऽ हम जे छै दोसर दिनसँ एकरा छा अथियोमे छाहरियोमे नहि चलबै हम। ई पहिले कहू। छाहरिमे दोसर नहि। दिनसँ अहाँ की चलबै? आब तऽ हमर बेटीके जिंदगी नरक भऽ गेलै। आब हमरा बेटीके की हेतै फैसला से ओ पहिले ओ बताउ। कहै छै हम दोसर जगह शादिए नहि करबो, अहीँसँ करब, से कहैए, नहि तऽ हम फसरी लटका कऽ मरि देखियौ, जेबै। नहि से हमरा करतै किछु तऽ दिन काल्हि जे धरि छै रखबै बुढ़बा। किछु किछु दिन सोचैके मौका दिअ। बुझाबै छियै, बुझलियै ने? हँ तऽ बुझाउ, अहाँ स्थिर कथी रहू। बुझाबै छी? सुनू। हँ। अहाँ जे छियै से हमर बेटीके बराबर छी, बुझलियै? पोतीके बराबर छी। अहाँके लए कऽ जे हम कतहु जेबै तऽ लोक धुरछी जी धुरछी तऽ हमरा ओहि दिन कहतै। मे सोचतियै कि हम केना एकरासँ प्रेम करबै। अरे ठीक छै, हमरासँ गलती भेलै, हमरो मोन आबि गेल, हमरा पत्नी नहि रहए, लोभ आबि गेल जे बुढ़ारीमे के सम्हारत। लेकिन अखन बातके जे छै सम्हारल जा सकैए। नहि, अखन नहि। ओते लोक नहि बुझलकै हँ। हम नहि। हम कहब जे माथासँ एहि बातके निकालि दिअ। नहि, हम नहि निकालब। आब हमरा डर होइए जे वास्तवमे बूढ़ बुढ़ारीमे की केलहुँ, बुझलियै ने? अहाँ एहि बातके जे छै त्यागि दियौ। हम नहि त्यागब। तहन तऽ हमरा किछु सोचऽ पड़तै। अहाँ नहि त्यागबै आ अहाँके केहन लागत ई बात? हँ, अहाँ ककरा ई मुँह उठा कहबै जे किया तू केलही? संगी पूछत। हँ, पूछतै तऽ पूछै लए दियौ। लेकिन अहाँ हम ने प्रेम ने करलियै। हम किछुए दिनके बाद जे छै से मरि जायब, ताहिके बाद अहाँके जीवनके की हैत? हँ, तऽ हम अहीँके याद धए कऽ रहि जेबै, हेतै तऽ हेतै। ए, ई जिदपाना छोड़ि दिअ, अहाँके बड़ कष्ट हैत, है, बुझलियै ने? हेतै तऽ अथी जे छै से एते काल नून तेल लगबै छै, अगर कोइ हमरा अंगना आबि जायत तऽ हमर कोन इज्जत मान मर्यादा लगै? कथी तू जिंदगी के फैसला करबी बता? तऽ हम ओकरेसँ बियाह करब। ओकरे से करबी? तऽ ओकरे से कर। आखिरी भी समझाबै छौ, आबू तू मान जो। नहि, हम नहि मानब। नहि मानबही? नहि। ठीक छै। है, कर ने अपन दियौ जिंदगी माय, नरक कथी लए बनै छै। ओते? नाली के तू कीड़ा बनै लए चाहै छी तऽ ठीक छै, हमरा नहि फिर। जाइ छै तऽ कंगाल जा दिन तोरा। कनिया, जाउ लऽ कऽ आउ। हम लए कऽ आबै छी, एकरा बुढ़बा बैठाबू। सुखलका मे की नहि तोरा बालो बच्चा ओकरा हेतै कि नहि हेतै? आब कहै छौ माय तऽ नहि बुझै छै बात। भाय बाप आ माय बाप जे छै से बाल बच्चा लए नीके सोचै छै, लेकिन भाय बाप- कलमुही कुकर्मी जनितियै तऽ सोइए घरमे मारि दैतियै आ पेटेमे मारि दैतियै रहए। माय, हम कहब लियौ जे खर्चा बात पानि कऽ से दियौ, बढ़िआँ बुझलियै? भेलै बचै से। धर गे। लियौ। धर, बड़ नीकसँ। ओते खर्चा कथी लए हेतियै घरमे? करू करू गुरुजी, हम करि लियौ। चलू, ओकरा पकड़ू, ओकरा हाथ पकड़ू। हाथ किया पकड़बै? ओकरा माला डालू। ओ खुशी खुशी छै राजी, तऽ कथी लए हाथ धरू। पकड़बै? करू ने। अरे माला डालू ने। जाउ अहाँ। अहाँ करबे करबै बियाह? जाउ तऽ। हँ, दिअ दिअ गुरुजी। दियौ, अगाड़ी अगाड़ी दै छै तऽ हँ। करू। एतऽ आबू, एतऽ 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 आबू। गोर लागने के कुकर्मी कलमुही तै। माय, ई लियौ। तोरा सिन्दूर, संसार के जे सिन्दूर। छै से अगर बाल बच्चा भगवान दाता दिन के कहै छै नहि दै लए, अगर तोरा संसार के बेटी हेतै तऽ कतेक बाप माय के घर संसार सबटा उजड़ि जेतै। कलमुही तै ने केहन तू भऽ गेलै। दियौ सिन्दूर, आब नीक लगैया? छी। केहन छै। कथी ला माय आब दमाद भेल कहब जे अहाँके। अखनो बहुत लोग नहि बुझलकै हैं। अच्छा। बात कहि दुआरे जे ठीके हम जे मरि जेबै तऽ की हेतै? आ एना सुनू तऽ अहाँ सब सोचलियै, अहाँ सब सब आदमी के तऽ कैरखा चूना लगा कऽ आधा केस कटा कऽ, आधा मोछ कटा कऽ, हे आधा पर चढ़ा माय जमाइ छै। सुनू तऽ अगर अहाँ बियाह नहि करबै, काल्हि भने फसरी जमाए लटका कहै लेतै। छी हमरा कतऽ साहब एकेटा हमरा बेटा के जन्म बियाह देलियै। करेबे करबै। की सोच रहलियै? गुड्डा गुड्डी के खेल दियौ ने, छियै करेबै। जे खेल लेलियै तोड़ि कऽ फेंक ठीक देलियै। छै, ठीक। जल्दी 5 बेर दियौ। ना अथी छै, कुरकुरे खा लेलकै, फेंक देतै पन्नी। जल्दी दियौ। हाय ने करती होइ छै केहन पति सबके आँय काल मुँह हुइ के। हँ, भए गेलै शादी, ताली बजबू। दो ताली। ताली की बजबै छी नरकी पाटी रे गोर लाग अब जो। हमरा हमरे सुनू। सोचै छलहुँ हमरा अगना नहि एबै, बुझलियै? हमर सैके नाक कान कटि जायत। सोचियन लिअ। बाप सब मरि गेलै। हमरा बेटी के हाथ और अहाँ के हाथ में हम दै छी। लब लब करू लब। प्रिंसिपल साहब, सोचै नहि छलहुँ जे अहाँ एते करबै, लेकिन हमरा बेटीके जिन्दगी अहाँ खराब केलियै। आब कोनो जे छै से विद्यार्थीके, कोनो लड़कीके अहाँ जिन्दगी खराब नहि करबै, नहि तऽ जेनाहि हम जिन्दगी भरि हम घोटि घोटि कऽ मरि रहल छी आ घोटि कऽ कानैत करि रहलै, मरैत रहबै, तेनाहि ककरो माय बापके अहाँ कलपेबै नहि। जाउ। कथी लए एते सुनबै छियै? अहाँके बेटी बड़ खुश रहत।